प्रणाम सब गोटेके। आइ हम एगो कविता लऽ कऽ आयल छी जे विद्यापति लिखने छथि। ई कविता शिवगीत अछि, लेकिन एहिमे काव्य कौतुकता कनिक ज्यादा अछि। एहिमे एगो सुन्दरीके वर्णन कयल गेल अछि शिव रूपमे, जाहिमे सुन्दरी कहै छथि जेकि हम शिव नहि छी, अहाँ हमरा शिव जानि कऽ भ्रमित नहि होउ। तऽ हम एहि कविताके व्याख्या सेहो करब। तऽ कविता एना अछि, गीत एना अछि। कतन वेदन मोहि देश मदना, हर नहि बाला मोहे जुइत जना। मतलब हे मदन, हे कामदेव, तोँ हमरा कतेक वेदना दैत छह, कतेक कष्ट दैत छह। हम एगो युवती छी, हर मतलब महादेव नहि छी। दोसर पद अछि गीतके, नहि मोहि जटाजुट चिकुरक वेणी, सिर सुरसरी नहि कुसुमक सेनी। मतलब नहि मोहि जटाजुट, जटाजुट मतलब जटा, हमर जे माथ अछि ओहिपर जटा नहि अछि। ई जे अहाँके देखा रहल अछि ई चिकुरक वेणी अछि, चिकुरक मतलब केशक जुट्टी अछि। तऽ अर्थात हमर माथपर जटा नहि अछि, ई केशक जुट्टी अछि। सिर सुरसरी नहि कुसुमक सेनी, अर्थात सिरसँ गङ्गा नहि बहि रहल अछि, हमर सिरसँ गङ्गा नहि बहरा रहल छथि। ई हमर सिरपर हमर खोपामे बान्हल फूलक माला एहन देखाइ दऽ रहल अछि। तेसर पद अछि, चाँद तिलक मोहि नहि इन्दु छोटा, ललाट पावक नहि सिन्दूरक फोटा। अर्थात ई जे हमर माथपर लागल गेल अछि ई चाँद नहि अछि, ई अर्धचन्द्र रूपी तिलक लागल गेल अछि जे अहाँके चाँद सन प्रतीत भऽ रहल अछि आओर अहाँ भ्रमित भऽ रहल छी। ललाट पावक नहि सिन्दूरक फोटा, मतलब माथपर जे ई बिन्दु अछि ई तेसर आँखिक आगि नहि अछि, ई तेसर आँखि नहि अछि, ई हमर माथपर ठोप अछि, सिन्दूरक ठोप अछि। चारिम छै, कंठ गरल नहि मृगमद चारू, फणिपति मोरा नहि मुकुता हारू। अर्थात कंठमे, कंठ गरल नहि, कंठमे विष नहि अछि, मृगमद चारू, मृग मतलब कस्तूरीके लेप अछि, फणिपति मोरा नहि मुक्ता हारू, आओर गर्दनमे जे ई फणिपति, फणिपति मतलब साँप, मतलब ई साँप नहि अछि, ई हमर मोतीक माला अछि, मोतीक हार अछि। पाँचिम अछि, लास्ट अछि ई पद जे छै से, भने विद्यापति सुनु देव कामा, एक दोष, एक दोष अछि ओहि नामक वामा। अर्थात विद्यापति कहै छथि, हे कामदेव सुनू, ओहि सुन्दरीक दोष एकेटा अछि, एक दोष अछि ओहि ओहिक नामक, ओहि नामक वामा। अर्थात ओकर एकेटा दोष अछि जे ओकर नाम वामा अछि। अर्थात वामा जे होइ छै से शिवके एगो नाम छै, वामदेव। ओहि दुआरे अहाँ एहिसँ भ्रमित नहि होउ जे ओ शिव तऽ नहि अछि, ओ एगो युवतिए छथि। धन्यवाद। हमरा आशा अछि, उम्मीद अछि जेकि अहाँके हमर ई प्रयास नीक लागल हैत। धन्यवाद।